जहाँ रति टोल पर जे ढोको खुलले छोड़ि दै छै ढोको लगा कऽ राखतऽ एकोटा अङ्गनामे गै कतऽ गेलो भौजी गे धोखा जे गेलियै खुलले रहै अखनी जे बकरी पटलू ढुकि जाइतियै एकोटा फूल हमरा ई अङ्गनामे रहऽ दैतियै हैं तऽ सब किसान हमरे कहै छी हमही सब किसान के जिम्मा लेने छी कि कहू चम चिकनी के आँय 24 घंटा रहै छौ घरमे घोसरल एकटा काम करै छौ। नहि तऽ हमरे घर पर ये दुनू टा रहै छी, हम आब सकै छी ओते काम करै लए? नहि सकै छी तऽ हमरा कथी कहै छी? कही ने ओकरा जाके भौजी के, हमरा कहै लए कहै छी? तोरा नहि कहै लए जे भौजी हे ई काम छौ, हे ई काम छौ, एना छौ, ओना छौ? हमे कहबही? कहि देबो ओकरा, ओ हमरा तऽ फटले डांगे मारै छौ ओकरा, ओ हमरा देखऽ नहि सकै छौ फुटली आँखि ने आँय। तोरा फुटली आँखि नहि देखै छौ? तब कथी फुटली आँखि ने ओ हमरा देखऽ सकैत रहै छौ, जहाँ किछो कहै छौ कि चटाक सिना हमरा उल्टा दै छौ। तू कोनो ओकरे बात के कमला हमरा खाइ की छी? कहै छै, जाही ने कने नहिरा तब बुझिए है कोन दशा हेतौ तोरा, एते मुँह फाटल छौ, से सब कहैत रहै छौ हमरा। ओ हँ। आ भैया कतऽ गेल? भैया हमरा नहि था था छौ, ओकरे था हेतौ, कतऽ छौ नहि छौ। एहि छौड़ा सन केना छै एकरा, एकरा छौड़ा सन केना भैया छै? हमरा हमरा कहै छौ सन की कखनो लेना छै? किछो? बुझली ने? बोली एकदम चटियाले निकलैत रहै छौ आ घरमे घोसरल रहै छौ 24 घंटा। मोगियामा मौगी के तऽ टिकासन पर चढ़ा लेने छै। चढ़ेतौ ने ओकरे टा बोल। एकोटा काम पर सुनता ध्यान छै ककरो? कतऽ हमर बाग बन उजरल अइ, कतऽ हमर बाड़ी झाड़ी उजरल अइ? आँय, दशमी चलि एलै, सर सफा सबटा हेतै ने। सब देखै छियौ अङ्गना घरमे ओहिना छौ, ई कहिया हेतै? हूँ। मैं बैठ न, ठाढ़ कैले भेल छी, बैठ न, सुन। गै, हम तऽ देखै छियौ सबटा काम टहल सुन ओहि न, एगो बात कहै छियौ। ले कह, खसबो कर। हम ओहि मौगीके बारेमे कहबो तऽ कहबी कि कहै नहि छै तोरा भौजाइ सोहाइ नहि छौ। 24 घंटा मौगी बेड पर अनका टांग पर टांग चढ़ेने रहै छौ, सुतल रहै छौ आ नहिरा 24 घंटा नहिरेके उखाही निंदा, ओकरे मतलब की छै, केना छै, खेलकै नहि खेलकै, कतऽ लेन देन, सब एकरा खबर रहै छै। एतऽ जते गप होइ छै ने हमरा घरमे, तते गप नहिरा के पठा। हँ, नहिराके सही पठाबै नहिरा छै। बड़। आँय? नहि, ई ई छियै घरके उखाही केनाइ छै कि एकर नहि नहिरा छियै? बड़ शौकीन से हमर कही। घर बड़ा। नहि, हम एकटा बात कहै छियै, कतेक गुदर कुसुर छै ए ठरलब ना, कतेक गुदर कुसुर छै? ऐ हाँ। तू क्या ओकरा एहन डाँटै छी? कथी? कथी कथी के डाँटै डाँटै छी हम? हम सुनै छियै ने सदा बात। अखनियो हमरा हाथमे झाड़ू छै, अखनियो हम ओते राज काज करै लए ओते हम सकै छियै। हाँ, सकै हिनके बाली बेटी जकाँ छै? सकै छै, डाँड डाँस पेट खूब पेट करै सटल रहै छै, भरि दिना मोबाइल लेने रहै छै, बैठल रहै छै। देखै छी हाँ? केना केना कहै छौ हमरा। तोरा तऽ नीके कहै छौ। नहि, मोबाइल एकटा लए लै छी एकटा आ राज काज बैठ ई रहै नहि छी। करै छै, से तऽ देखै छथिन। तब कोनो ओकरा से दौड़ हमरा भेट गेल आबै छै ने छै। अङ्गनामे। कएटा घर छै गिनतिये करतै ने, कए ना बेटीके देखलक घर बाहरैत कि अङ्गना बाहरैत कि फूलमे पानि दैत कि एकटा कपड़े बस्ता धोइत। कैले 10 करबै? मिनट हमे चलि हमे एबै से। ससुरामे छियै से हम करबै, नैहरामे छियै हम कैले एको करबै? दिन जे बास भए गेल ने तऽ हमरा देखी हाथमे मैं कलम कलम बजै छौ। हमरा कप मुँह पाबि कऽ थूकत। एकरा साथे तोही चलि दिअ ससुरा। हम किया जेबै? बियाह भेलै अहाँ नहि जायब, भेलै। अहाँ जायब, डोली फना कऽ लए कऽ जायब, संगे संगे जायब, दहेजमे अहीं चलि जायब बेटीके। हमरा बास हेतौ तऽ तोरा जेबही? हम किया जेबै? हमरा हमरा बात साथे होइ तऽ छै। नहि बात। आ एकटा बात, हमर नहिराके बात कहि नहि सकै छै कोइ। आ दुनू तू हमरा भाई घरके बात तू लहरा लोक कहबी? एकटा हमरा के घरके बात? सुनलकै कहियो? सुनलकै कहियो हमरा कहैत? आइ तक हम दुनू मायके बात हम कहना अपना माय बाप के? मोबाइल लए लै छी तोरा भीतरी मोबाइल तो लै छी बैठ तऽ रहै छी। हमरा जते माय छै हमरा ने। घरमे नून भात खेलियै, साग भात खेलियै, छुच्छे कहियो ना, खेलियै, कहियो से ना, बात तोरा नहिरा कहियो ना हम कहै छी अपना माय बाप हम की खेलियै नहि खेलियै। हमर माय बाप एहन खियाना छै, देह मजबूत अखनी से केना सुतल छै। छलियै, अखनी माय के बोली सुनली तऽ बाहर लागैया। अखनी 12 जे बजै छै। झूठ बाजै छी। एकर की रौदमे कोइ आराम नहि करतै? केना आराम करै छै? सबटा यो चारि आराम अना नहि मारि करै। लेलखिन यऽ। दे थौआ होइ छै हमर। देखौआ होइ छै, ओते राज काज करबै हम आ ई गुदुरा फुसुरा हमरा लग करियै ने तऽ खोज बाप रे। देखी माय। से ओस केना रह, बड़ साहस केलियै हम एकर। देखी। हमरा साहस जिंदा करऽ वला मे हमसब तू नहि छियै हम। खर्चा रहै छी आ मरि जेबै तब तू की करबी? मरे से पहिले बेटी के बियाह कए देब तब मरब। लोग मुँह से नहि कहै तऽ छै कि अहाँके पढ़ेले बेटीके खर्चा रहऽ लगै छै। अहाँके बेटीके जे कहबै कतहु बियाह भए जेतै ई ठोरला बना कऽ, से हमर गर्दन काटि कऽ फेंक देब जेना बियाह ए, करतै। हमर बेटी हमर घरे बियाह हेतौ, हमरा हेबे नहि करतौ। देखै छी केना केना बाजै छै। हमरा घर हमर तऽ मर्द, हमर तऽ मर्दबे छै, की करबै? नहि बुझै छै हमर दुख हमर घरवला। काल्हि यहाँ छौड़ी छै अंगनामे। एक सौ बार कहै छै ओहि बदर खसुआ के, टिमकी वाला के, एकरा बियाह करके निकाल, हम नहि रहबै एकरा संग, बियाह करके निकाल, हम असगरे ए, तोरे आर के रह, हमे चलि जाइ छियौ, बुझली ने? हम चलि जेबौ ने तऽ तोरा आरके सुख शान्ति भए जेतौ। हमहूँ जतऽ मन छै ततऽ जेबै। नहि रहबै, ओ हमरा कहै बड़ नीक खोचार, कहै बड़ नीक खोचार। तू चुपचाप कथी? खोचार भऽ जेतै, ओकरे तऽ हम नहि रहब, जो। चल जात रह। छियै अहाँ दुनू माइधी के बात सुनै वाली गे बड़ सुनै छा तू कथी छियै बिस्कुट हमरा से मांग नहि सकै छियै अहूँ नहि तऽ दुनू माइधी के घिसिया बिस्कुटी नहीं तऽ बिस्कुटी हमरा घिसिया हां दुनू माइधी के घिसिया हम हमरा घिसिया देखबी तू देखबी अखनी की हमरा देखबा की कहली तू बोलेबा की चारि बेर तू बाजे वाली मोगी बोलेबा अखनी मोबाइल से फोन करै छियै ये तऽ दुई महीना क्या लेबै अबरी हमरा घिसिया भी घिसिया वाला में तो कोई बाप काम नहीं करत किछ ना कर सकबै कते हम अहाँ के छोड़ तोरा हम देखा दै हमरा घिसिया भी हमरा ई छौरी दोनों मादे मेरे को मार लगे हमर घर वाला जैसे हम राते मारे छे आ छोड़बै नहीं हम जाइ छी पुलिस पर रिपोर्ट करे ले चल आ कतऽ जेबी दुनूटा चल आ छोड़ो नहीं चल आ पुलिस।